ससुर में हमरा मछरी देलकै, मछरी देलकै हो, मछरी देलकै। तेल में एकरा फ्राई करबै, मछरी भात हम खूब खेबै। तेल में एकरा फ्राई करबै आ मछरी भात हम खूब खेबै। हमर ससुर के बड़का टा पोखरी है, उहे में महा जाल गिरलै आ दूटा रोहु मछली हमरा देलकै हन। कहलकै मेहमान लऽ जाउ, हमर बेटी आ यहाँ दुनू गोटा मिल के खायब। जाइ छियै खूब लहसुन सरसो मिरचाइ पीस के बढ़िया से झूर के तैर के आ तकर बाद बना के दुनू प्राणी खेबै। सब काज पहिने आइ निपटा लै छियै, मोन तऽ बुझाइया जेना हरखित भेल है। माय कहलकै या खूब नीक जकाँ रोहु माछ मराइ छै अपना गबरा में, आ की करै छियै? खेबै जे नहिरा के मछरी ये रानी, जैबियू तू हाली मोटाई हो। अहिना लेलियै, नजर लागल होतै सबके एहिमे। ए तऽ केना लइए कन देखा के लेने कोई नहीं देखा। गमछा उमछा में मोटरी बांध लीती, बाबू वाला ले लीती। ए गमछा खराब भऽ जेतै। बाबू तऽ बिजी होतै मारे। देखै छियै जल्दी कन एकरा से फ्राई करू, एकरा काटू आ पीस बनाऊ आ फिर ए जिंदो वाला आरो ले ल लेले रहती त जिंदे छलै, एना एना मुंह बबै छलै, बुझलियै? आरो ल लेले रहती ना त घैला में रखतियै 4-5 दिन। कहलकै पहिले ई कहले खा लिया ना, तकर बाद मेहमान फेर हेतै दोबारा आके हमर लऽ जाओ। जीजो जी आलू माछ लाबे सब आयल है, बुझियौ पूरा टोला मोहल्ला के लोग छलै, पोखरी पर भीड़ लागल। हमरा तऽ अभी नहि दै छलै, कहै छलै मेहमान पहिले खा लिया 3-4 दिन माछ हमरा भात। छोटका भैया के ल लेले रहतियै। ए आँय? एकरा बनाबू पकड़ू। से तऽ हमर भौजी अपने बनतै। बाप बढ़िया से रे। एकदम बनाओ, सरसों कनि अधिक के देबै लहसुन। चाय तनि के रख, हम तऽ पेट खराब हो हाँ जायत। आ एक बेर ने दूटा दुइये प्राणी छी, हाँ। एकटा हम आ यहाँ 4 साँझ कम से कम नहीं खायब तऽ माछ बना के कोन फायदा। खूब चैला जकाँ झूर झूर एक तरबै। हाँ हाँ की? फांसू ला दीदी तऽ अपने से काटि खूटि दीती, छील छाल दीती। कोनो बात नहीं छी, लेकिन अहाँ करू, कोनो सामान सब घटी नहीं ना घर में? न, सब किछु छिते छी। सब कुछ है ना? हाँ। आ नहीं कोनो चीज ओहि कमी बेर है तऽ गेल रहियै चप्पल तऽ 5 किलो सरसों देले रहे ना मैं। हाँ। परले छी। आ खाली बिलाई से बचा के रखब, बुझलियै? ई। नहीं तऽ सुंघारी लैत होत केनियो से चलि ओहि जायत, माछ टपकि के जायत। दुआरे हम घर के पहिने सब काज कऽ लेलियै या। कि हाँ। होतै तऽ आब एही के पाछा लागल रहू। तऽ बढ़िया से एकरा तोड़ू, बढ़िया से झोरगर से। आ टेंशन नहीं लियौ, नीक जकाँ बनबै छी। हाँ। आ ठाव पीरी कऽ देब आ बैसब अहाँ खाय। आ बर्तन बासन सब ओनाहिते पड़ल है कऽ। ई बर्तन बासन में थोड़ी बनबै जे। तऽ? मछैया सब धो धा के रखले छी, अहाँ चिंता देखियौ, किया देखियौ। करै छी? हमरा बुझे हमरा से पहिले अहाँके पता चल कि मैं फोन कऽ देने छल। आ? मैं के? फोन कऽ देने छल। खो गामा कहलकै नेमान गेल। अच्छा। हाँ, नेमान गेल। हमरा कहलकै कि बहुते भेज दियौ, हम कहली रहा दही। बुझियौ एहन ससुरारि तऽ भगवान सबके दिए जे ससुरारि के माछा के खाय खूब तब? भरि पेट की सासुर के। हमाजी गोजी घर के छी जे अहाँ देखले होबै ओतऽ अखन जे माछ बरायल होतै गबरा में हाँ। तऽ देखने होबै कते भीड़ ये होतै। तते भीड़ मत पूछू। बाप रे। कोई बात नहीं, जल्दी एकरा बनाबू। हाँ। आ बढ़िया से बना के रखू, बन जाता हमरा खाली एक बेर सामान दऽ देब। ठीक छै। की? ठीक। जाइ छी बना के रखू हम। खाली कर्जा वाला सब लड़ा ने लेबे घर में लो। अरे रे बगला सुन सुन, बाप रे बा, तोर बाबू घरे पर ह? हाँ तो घर पर से कहाँ जेतै? अरे नहीं रे, हमरा माछ खाए के मन केलकै, बुझलही? एक तो तोरा बाबू से 10,000 लेने रहियो। हाँ। आ सोचलियै 500 कनि और दीते ना, आ मछली खरीदतियै। हाँ। आ कनि खाए के हमर घरो वाली कहै माछ छलै। खाए ला कह। रे लाज नहीं हो रे बेला जान बेसार में आदमी। अरे, एगो पाई ले ले छै से देबे के नहीं मिले छै। अरे, लाज कथी रे के बात बाप रे? हम कमा के देले रे, करे ए, के बाप। बाप के रे देले बाप रे? हम कमा के देले। माछ खाए के मन है तो ले लियो, तो एहिमे की? तब ना ना तो हुलियो से जासी पाई लेबे रे। ए, ज्यादा जमीन मन पर में फटरा। चल गेली, माछ बगला खाए छै, के मन। चिड़ैया जकाँ उड़ै छै, हाँ, आँय? बगला छै चिड़ै। नहीं दै के हो तो कह ना कि नहीं देबो, आ पिछला पैसा हो तो देबे करबो। आ ओइ के पैसो नहीं देबो बाबा, 1000 अखन दी तो के करबो, सेहो जान लीहे। तो पैसा लइए लिहे, लइए लिहे पैसा। पैसा ले हाँ। रे, तू धमकी देबी तो देख। पाई छोड़ देबो रे। हमरा माछ खाए के मन है, तोरा बाबू से जा छो पैसा हम लेबे टा करबे। ए, रे से केना बुझल के जना ए, ए मोटका दा के कमा के देले, करी कमा कहाँ के? अरे, केना कह दा तो के पैसा माछ ले लियो तो पैसा देबो ने, आँय? हम्म। हम लेबो तो देबो ने। एक काम कर, माछ के जगह पर हो गेलै, खा ले, मुँह चले, पी एकर ले। मतलब तोरा घर में है के खाओ की? हाँ। आँय? हमरा है घर में के पाई- खाओ? हमरा घर में पाई नहीं हाथी। पाई नहीं है। पाई रहे हमरा तो घर में माछ पाई नहीं खाइ रहे है। के पाई नहीं रहे घर में। माछ खाइ के। अब भी नहीं है तब ना। हम्म। आँय? आ बड़ा बटुआ में रह छौ भरल, आ पेटी में रह छौ भरल। तब ने कर्जा वाला के घसे नहीं। घुसे गेलियन। बटुआ में रहते तो तोरा दितियो ने कर्जा वाला पैसा, आँय? तऽ बदल छै कल्ला, बदल छै कल्ला रे। अगर बटुआ में रहितो तो आई 500 मांगबे करती रहे, आते गाड़िए बात रहे तू। तोरा तऽ गाड़ी देलियो, आब तोरा हजारो खुंडी करबो। अभी तऽ खाली शुरुआते होलो, अभी तऽ सिंगल फिल्म तऽ बाकी आबे। फिल्म देखाबे हाँ। चले तबे अथी में। एतबे गो एक बात कर, नहीं दे के हो तो नहीं दो, नहीं दे, चुपचाप चल जो, बुझली कि नहीं? अल्लाह जाए और चुपचाप। कोई ना गाँव रे, रे। तू जो अपन निमक कला छिड़क ले, तब रे, और ला लेबे, बुझली कि नहीं? रे, करी के बाबू, रे, हमरा जाओ, अपन कारी निमक खबर कला से नहीं कर, बुझली कि नहीं? हमरा हाँ। करी बात खराब लगे, हाँ। बाप रे बाप, तऽ गोर हो तो फेसियल करबा ले। कलुआ नाम है, कलुआ, बुझली? ए, कलुआ, ई हमर राजा सेठ हथिन, जनता कलुआ कह। तऽ कथी? करी क करी कबो कह छौ तऽ हमरा अथी लगे तोरा तऽ हरिया के पेनी कहतौ तऽ नीक लगे। ए हरिया के पेनी कहे कहे वाला ओनाहिते कुछ कहे आ कहे से हमरा आइ तक फर्क नहि पड़लै। जकरा जे मन होय से कहे, बुझली कि सब नहि? तऽ पाइ ले लेली आ नहि देली आ गेल तऽ फेर 500 रुपया मार आरो करिया आरो करिया भऽ गेल। शरम नाम के तऽ चीज है। तोरा टोकनाइए बेकार रे है, जा। तू टोकले कैला रे? तब हजार खुंडी डाले इज्जत नहीं करबा। हजार ताले करे ला के ठंडा एगो माछ ला हजार रे मोटका दो दुआ रे, हे जा टुनकी में जेबे रे रे, लाई चलाई में जेबे रे मोटका।